बम भोले कैलाशपति, हर हर महादेव। गिजू कहाँ देलक यौ? ए कका, धन्य है, धरा तू धरा, तोरा तऽ धराले नहि आबै। ऑनलाइन टा उंगली छ, ओहिमे तोरा की धरतौ? ए, हमरे सिखायल, हमरे तू अथी कर। मारा धाइसी बमका के घिचा दहाक। हर हर महादेव। अरे कमाता हूँ तो पीता हूँ, किसी बाप को नहीं लेता हूँ। ककरो थोड़े लेता हूँ, कमाते हैं तो पीते हैं। पीबो करता है के फकीर नहीं पीता है, राजा आदमी पीता है। उह, दाह दाह। मजा आबि गेल। आ, जब तक भरि दिन में 10 चिलम पीलू नहीं, तब तक मुड्डे नहीं बनल। ई एक चिलम सबमे की मूड बनै छै? कम से कम 10 चिलम हेबाक चाही। गे माय, गे माय, राति भऽ गेलै। बुझऽ तऽ एक दुपहर से घुमि घुमि कऽ तरकारी बेच रहल छी, तरकारी बेचै छी। की करू हम? आइ जे हमर घरवला नीक रहिते तऽ वएह कमा खटा के दिते, आ एहन ठंडीमे हम घरमे रहितहुँ, घरके काम करितहुँ, आ से बाहर अबै छी अपनेसँ मौगी मेहर भऽ कऽ तरकारी बेचै लए। अगर नहि जे बेचबै तऽ घर दुआर केना चलतै, केना चलतै? किएकि हमर घरवला तऽ भऽ गेलै पियकरा, खाली नशामे धुत रहै छै। कखनो ओहि मनसा साथे, कखनो ओहि बुढ़बा साथे, कखनो ओहि छौड़ा साथे, खाली नशा करऽ पर रहै छै। गाँजा भांग दारू तारू पियऽ पर रहै छै। आ मौगी भऽ कऽ हम तरकारी बेचै छी, घर चलाबै छी। भरि दिन घुमली तैयो लेकिन तरकारी नहि बिकायल, हम तरकारी नहि बिकायल। ओते राति भऽ गेलै एक दुपहरसँ। की करू? चलि जाइ छी आब घर, जाकऽ देखै छी। कहि कऽ तऽ आयल छलियै कि खाना पीना बना लेब, तरकारी फरकारी सेहो काटि देने छलियै। देखै छी बनेने कि नहि बनेने, आ की करे है मनसा घरे। की कक्का, मोट बनलै? ए, तू कहै छै कक्का, हमरा लगैया कलेजा मे धक्का। अरे बाप रे बाप, सही बात कक्का किया कहिए? अरे पार्टनर छै तऽ पार्टनर कहबै ना। मुड बनला? 5 चिलम पीला तऽ मुड बनला ना? मूड नहि बन, मगर और मोन होइया कनि पिए के। अच्छा, और पीबा तऽ कहलिया कि आते बैसा। ई सब्जी सब देखै छौ बनल बनायल? ए, की कहिया काका, मग दोपहरे काटि के राखि देलकै, कहलकै कि साँझ में अहाँ बना लेब, हम बनेबै तरकारी। बाप रे बाप, तोरा सबके कनिया बना के राखै ले। धरा, की कहै छै, आला ला ला ला। लेकिन काका, हाँ, 5 चिलम पीला के बादो तू कहै छै कि हमरा मूड नहि बनल। आँय, ले मारा, और एक चिलम भरि दियै? आँय, दिए एक चिलम और? की करे है, नहि करे है? गे माय, गे माय, मरि गेलियै। थकि जाइ छी, डाँर पिट्ठी टूटि जाइ है। की करू गे दाइ? गे चूल्हा लाई बुढ़वा ई मनसा की करे है? गे माय, गे माय, झुनल काका साथे बैठ के मनसा कहीं के नहीं तन गांजा पी रहल है। यौ, ई चूल्हा ला बैठ के यहाँ की करे छियै? आय लाज नहीं होय के? लाज बेर के कथी खा गेल छियै? अरे की भेलो एला तरकारी बेच के? हम तऽ तरकारी बेच के चलि एली, लेकिन अहाँ कतऽ नीक काम करै छियै? आँय, बहु लाबि कऽ कमा कऽ देती आ श्याम घर में बैठ कऽ खेतै ने? आँय, काका। सोरी सब जाइ छी घर में अहाँ, सोरी सठै छी घर में। केहन छी, कनिको शरम नहि आबैया? आँय, जो भाई, जन जन भरि दिन अहाँके गजे पिनाइ रहै है आ दारुए पिनाइ रहै है। कते बाजै छु रे? दो भाई, एकरा बाजे के बीमारी है काका, की कहै? काका, हमर घर तऽ हमर घर वाला, लेकिन ई केहन भऽ गेलखिन? गांव के बड़ बुजुर्ग छथिन तऽ कहाँ से धिया पुता के समझा के रखते, लेकिन इएह हमर बढ़ाबै छथिन। की बाजै छियै कनिया? पिए छै राजा, फकीर थोड़े पिए छै। गांजा पिए राजा। वएह तऽ गांजा पिए राजा। गांजा पियू, दारू पियू, सिगरेट पियू, हर चीज पियू, आ इएह सब पी पी कऽ फेफड़ा फोफी भऽ गेल अहाँके, फोफी भऽ जायत, मरि जायब कहियो। ये चला कका, ओमा चला, तो हमरा बेड वाला रूम में चला चला यार। कतऽ जाइ छियै अहाँ यौ, कतऽ जाइ छियै? ई मौगी नगराबा हमर कनिया सनक गेलै, ओनाहिते चनचनाइत रहै। सही। हम मे। सनक गेल छियै? आइ दुपहर के काटल तरकारी फरकारी रखल है के गे माय, गे माय, देखै छ आँय? एक दुपहर काटि कऽ गेली कि साँझ में हमरा लेट भऽ जेता, हम बना लेब, लेकिन ओहने फड़ल छै। नहीं, हम बना के रखबो। तोहर कनिया भाई के बना के बड़ी रख। भाई के बदमाश छौ। चला ना हमरे बेड वाला रूम में, आराम से बैठ के कांच पर, आ तकर बाद पिए के है। ये ओहि रूम में कतऽ जाइ छी? देखिए देखिए, जाहि घर में सुतै छी ओहि घर में केना बुढ़वा के ढुका देलकै। गे माय गे, हमरा तऽ माथा खराब भऽ जाइ है। की हम करू? हमरा तऽ कुछो नहि फुराय है। कहत आँय, दिन भर रंग रंग के मर्दबा मनसा सबके बजा बजा कऽ घर में दारू रे तऽ सिगरेट रे गांजा रे सबके पीबैत रहै, आ एहने में अगर कुछ भऽ जेतै तऽ कतऽ मुँह देखाबै लायक रहतै? आँय, केकरा पर विश्वास करते आइ काल्हि के जमाना में? आ से मनसा जकरा तकरा लबे है घर में घुसा दे, घुसा दे घर में। की हम करू? लेकिन नहीं नहीं, ई मनसा बड्ड कलकै, बड्ड हमरा माथा पर चढ़ि कऽ नाचै है। आब एकरा सिद्ध केने बिना नहि छोड़बै हम, नहि छोड़बै। रुक, कहे बेलना मरते मरते 10 बेलना से एकरा की चोट के असर होत, की होते चोट के असर एकरा, जे कि नशा में धुत छै। आय, एना नहि होत। ई सारा बात अपन माय के कहै छी हम, माइए के फोन कऽ कऽ बजाबै छी हम। हाँ, तोहर कनिया बड़ मरखा छौ रौ, एते मरखा छौ से नहि कहि। की करबा हा काका, अरे जुआन नारी आ नवका गाड़ी टिक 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 करैत रहै। आइ रौ, हमर बुढ़िया टिक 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 कहाँ करै छै? बाप के यलहुआ करता हौ, तूहो बूढ़ भेला, तोहर कनियो बूढ़ भेला। आँय, कहै नहि छै बूढ़ा बूढ़ बकरी हुरार के ठट्ठा? आँय, कतऽ से ताव करता? तोहर तऽ सुइए खराब छ। आँय, अरो बा, हमरे कते घड़ी छुछे टिक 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 करते, हमर वाला पड़तर करे छ। से तऽ सहिए बात कहै देख, छी। हमहूँ जुआन छी, हमर कनियो जुआन छै, तब ने टिक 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 करै छियै। से तऽ सहिए बात कहै छी। मारा मारा सलाइ मारा, धूप धूप दह बात करैया, हमर वाला पड़तर नहि करा कखनो। दाइ फोफी, बेटी, मैं गोर लगै छियौ मैं। खुश रह, खुश रह। किया तू कानै छ? नहि का, नहि का। केना कर रही गे घर में हम, कोना कर रही? कही न, तो सारा बात तो कहलियो, आब कह न, हम कोना कर रहबै मनसा पर में? हम सब बात बुझि गेलियौ तोरा, आब कोनो बात कहै के जरूरी नहि छौ। उ बहुक पोता मनसा छौ कतऽ? मनसा? हाँ। बुढ़वा के लग घर में वहाँ घुसल छै, पूरा घर धुआं धुआं केने। जे घर में हम सुते छी ओहि घर के देखी न, धुआं धुआं केने कने। आइ गे, हम केहन केहन ब्लॉक के जोतले छियै आ केहन केहन मनसा के तऽ हम वैल्यूए नहि करै छियै, आ ई मनसा के हम वैल्यू करबै? आ चल चल तऽ आ, आ लऽ के चल। बुढ़वा जे है से हमर घर वाला के बिगाड़ के रखने है आब बुढ़वा। तू चुपचाप से रह, आब ओकर इलाज हम करबै। पीला पीला मोर काका, पीला पीला ओ मोरे काका, पीला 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 भतीजा। आय हाय, ए दाह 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 दाहक धुका धुका। पीला पीला मो मोरे काका, पीला पीला ओ मोरे काका, पीला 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 भतीजा। दामाद जी, पीलू पीलू, ओ हमर दामाद जी। आय के है? बुढ़ा। काका काका काका, ई हमर साउस छै, बचा के बचा के। तोहर साउस छौ? हाँ। अरे तोरी बहिनी, हमरा तऽ बच्चा समधिनी लगतै। हाँ, तोहर समधिनी लग। समधिनी दी, I love you to to. बुढ़वा, तू हमरा I love you दैया के दैया। केहन बुढ़वा है देख, तोरा सिलवा कहीं करे तो नीचा नीचा नीचा, एकरा पकड़ बेटी, एकरा पकड़ तू, एकरा संभाल। समधिनी है। ई पहुनवा के एन्ने उठ, एन्ने उठ, इधर बाहर। कोना एक फूक बाहर। बाहर निकालू। एक फूक पी ले छै। उठा ये बुढ़वा के सामान। पटक दुआ, पटक दुआ, नहीं कहू ना, पटक दुआ। ला घीच के, घीच के ला कहू ना। ए समझी ने। समझी ने। अहाँ जे हमरा दामाद के ए पूरा सब दिन बेइज्जती हमरा कर रहल। बेइज्जती कर रहल छी। नहीं छोड़ा तोर सास पर पर मारे छौ रे। बचा ले रे, बचा ले रे। कल जाना तू, कल जाना जल्दी से। बचा ले रे। काला ना भूले। बचा ले रे। हमर की गोर पकड़ै छी? गोर पर गोर छोड़ू, गोर छोड़ू, छोड़ो, उठो, छोड़ो बड़का के पैर, उठो, खड़ा हो, खड़ा हो। अहाँ जे हमरा बेटी के दुख दै छियै से कथी ला दुख दै छियै? नहीं गे माई, एना नहीं बुझतो। सबसे पहले लोरही ला, एकर थुथना फुलावा दे, थुथना फुला दे। आइए के मार में ही सुधर। सही बात आइए के देखै छियै, देखै छियै। हाय, खो खो जे केने हा के, खो खो जे केने हा, हा, पकड़लकै दम्मा बेमारी। होश में आओ, होश में। भेलै फेफड़ा फोकी, पकड़लकै, पकड़लकै, पीना मनसा पिया रो। ओहि दिन से गांजा पीबै, बीड़ी सिगरेट पीबै, पी के रहू। जब तक 10 चिलम पिए नहीं छे तब तक त मुडे नहीं बनै छे। पकड़ के उखाड़ लेब हम, तुर के पकड़ के। एकरा हम 4 घंटा दै छियै। 4 घंटा देबै, अपने आप आदत छोड़ देबै। जमा लगबैन, जमा लगबै तऽ सास के कदर करियौ, बहू के कदर करियौ। ई नहि कि बहू के छोड़ देबै आ दू दूगो चार गो मर्दावा के घुसा के बहू के आ घर में गांजा सिगरेट बीड़ी। बहू के कमाई खेतै, मौगिया हा कहीं के बहू के कमाई खेतै, लाज नहि होइया? आँय, बहू घुम घुम के तरकारी फरकारी बेच के लाबै है, कमा के खिबै है अपना कमा शरीर कमा से। के लाबै है आ ई मनसा गुबुर गुबुर घर में खाई है। नहीं कुछ कहै छी तऽ मन बहरि गेलै है। भोय है मन खराब के भऽ गई है हम? आँय, ऊपरे वहाँ पड़ल जाइत रहे, के भऽ गई है हम? कान खोल के हम सुन तऽ लियौ। समझेबे नहि करब। अम्मा वाला बीमारी धरल छै। गेदैया गेदैया। दाइ, तू स्थिर रह। हम समझाबै छी। यौ बाप रे, की भेल? दर्द। मैं देखी बात। कोनो बात नहि, एकरा दर्द नहि, झूठो के ड्रामा कर रहल हो। के माय नहीं कुछ भेल, ई ड्रामा करे हमरा देखले से। पहिले खोखी एकरा हम एकर 2 घंटा में एकर इलाज हो जेतै। पहिले खोखी एकरा होइत रहै छलै। गे दैया गे दैया, आगे हम की करियै आब? गए आगे की हम करियै? की करबी? बताउ। घर वाला गलती कलको तऽ तू की करबी? ओ अपना भोगतै। मना करैत रहै छलियै, नहि पियू गांजा सिगरेट, नहि पियू दारू तारी, लेकिन हमर बात नहि बुझै। कमा कमा के लाबै छियै आ हर बेर में 100-200 रुपया के सब दिन खाय पिए के गे माय गे। मौगी के कमाई खैतौ तऽ की करतौ? इएह सब ने करतौ। ये ये डॉक्टर के बजाओ ये। कतऽ से डॉक्टर के बजाउ? डॉक्टर कहाँ से बजाओ डॉक्टर के? डॉक्टर ओ के जतने बजेबे कमाई है कि घर चलै है। आँय? एक्स्ट्रा रुपैआ रखले हमर बेटी। अहाँ कमा खटा के नहि दै छियै, अहाँ कमाएबो नहि करै छी आ घर में फुटानी करै छी। आँय? हरदम देखै छियै, देखै छियै, भरि भरि के जे राखै, देखै छियै, सब कुछ देखै छियै। फेको मत। दैया गे दैया गे, भेलै आइ मन दिन से खराब। सुन लिअ ने मन, कुछ नहि खाय पिए के है। कन छाती दाबू ना, ए, छाती दाबू ना। फेर पीबै गजब, पीबै आरो। अरे बाप रे। पीबै गजब, कहू ना। ए पीबै। कन सलाई बार दियो ना, अरे बा। सलाई बार दियो ना। कथी सलाइ चिलम बार? कन। कथी सलाइ बार? ऐ, छै मनसा ड्रामा कर रहल छौ। हमरा सबटा गप फेक एकरा। देखिए ई ड्रामा कर रहल छौ। जान पैल हम मरै छी तैयो नहि चिलम छूटैया, दवाई तैयो नहि। दवाई खेबै तऽ ठीक भऽ जेतै। ओ, तऽ कहाँ से दवाई तऽ ठीक भऽ जेतै। और पियौ ना गाजा, ठीक भऽ जायत। नहि ठीक भऽ जायत। गे दैया गे दैया, हम तऽ बाप रे परेशान छी गे my. हमरा बेटी के ई परेशान दुख छी दै हम। है आ तब ऊपर से ई हमरा औरत पे रही है और हमरा दुनू माय छाती बेटी के दाबू, पे रही है। छाती दाबू। छाती दबला से की होता है? की होता है? दर्द होइया, आँय? दर्द होइया, ए बाप रे। के गुजरे है अब दर्द से? हम तो मुँह से दर्द, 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 बाप रे। की करिए? की करबी तऽ? लऽ जेबी डॉक्टर हियाँ? हम घर वाला छोड़ तऽ थोड़ी देबै। आँय? छोड़ थोड़ी छोड़ देबै, लऽ चल उठा। ठीक छै, लऽ जाइ छी। आँय, देखलियै सब्सक्राइबर बाबू सब, आँय, की हाल भेलै हमर घर वाला के? की या आँय, कियाकि तरह तरह के नशा करै छै, गांजा रे, सिगरेट रे, दारू रे, तारी रे। कतबो मना करै छै, हमर बात बुझबे नहि करै है। आँय, और दोसर बात, कोनो अनजान व्यक्ति के आनि कऽ घर में जे घुसा ले है एना कऽ, ई नीक कायदा छै? आय घर में पर परिवार रहे है, कहाँ के ना रहे है, नहीं रहे है, के देख रहे हैं अनजान व्यक्ति का इनका घर में घुसा लेते जाओ। आजकल कल के दुनिया में लोग केकरा पर भरोसा करता है? कोई नहीं, जहाँ थाली में खाए वहाँ में छेद कर दे। तो ताहि दुआरे अपनो सबके कहै छी जे जे गलती हमर घर वाला करे छल उ सब गलती अपने सब कहियो नहीं करब, नहीं तो एहन गलती जे करब तो फेर बाद में पछताए पड़त, पछताए पड़त। और नशा पानी से तो दूरे रहो, कोनो तरह के नशा नहीं करब। नशा सेहत के लागे हानिकारक होइ छै, ताहि दुआरे नशा पानी से दूरे रहो। और कोई भी अनजान व्यक्ति से अगर दोस्तियो करै छी तो बाहरे तक, घर तक नहीं, कियाकि घर में पर परिवार रहै है आ पर परिवार अपना घर में केनाहितो रहि सकै है ना। आँय, और एहन तरह के लोग के जे लेबै तऽ ओकरा सबके कते पड़तै इज्जत पर, कते पड़तै। ताहि दुआरे ओहन गलती कखनो नहि करब जेहन कि हमर घरवला करै छलखिन।